ले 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 कहाँ गेलू ये मारो बाय बुझहक ये केम्हर छी ये बात खाना पीना बनल लाओ नहीं लाओ ई झोरा राखू अहाँ आर बाप रे बाप की कहै छी काम करैत करैत थाकि जाइ छी अपने खाना पीना बनल तऽ लाउ जल्दी सन खा लै छी गरमा गरम सुति रहबा अपन खाना पीना नहीं बनले की कहलियै खाना पीना नहीं बनले मरबै मतलब अखन तऽ खानो पीना नहि बनेलियै यहाँ नहीं अइए तऽ कखन बनेबै खाना पीना आइ नहीं बनते बुझ बुझ तऽ आइ भुखले सुतबै की आँय की एक दूसरे के कोन पहाड़ टूट पड़ते से रोबै अइए ई बात जे बाजै छियै अहाँके बाजितो शरम नहि लागैया कैले आइए एक तऽ भरो दिन साला के भोर से लऽ कऽ साँझ तक खटै छी आँय आ रातिओ के चाहै छी चैन से खाय भरि पेट सेहोमे कहै छै एक दिन भुखले सुति रहबै से नहि हैत अहाँके किछु दिन से देखै छी मन चढ़ल बढ़ल बड़ हैत मन हमर नहीं चढ़ल मन चढ़ल अहाँ के देखै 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 छै देखै छ आँय ऐ दिमागमे कुछ घुरिया रहल छौ तोहर की करना हो कहि दे हमरा खोलि के नहि तऽ मारत मारत सोजा हम चरसारा दी फाड़ि देबो अखन ते कथी छ खाना पीना किया नहि बनेलही अखन तक जे चूल्हा तुल्हा ओ नहि छै आँय? आइ जे तू नहि खेबही तऽ एहिके मतलब हमहूँ नहि खाउ बाबुओ नहि खेतै गे खाय के मन है जाके बना के खा लिअ हम मना नहीं केने छी रो भाई हम बाहरो खटियो घरोमे खटि के तोरा बना के दियौ आँय? तू बड़ा मलकिनी छी गे जे तोरा हम बना बना के खियैयौ आँय? हम कछ नहीं हमरा ला बना के दू अपने खाओ बना के देखै छहक देखै छहक ऐठी जकाँ जे ऐठ के बाजै है से हमरा पर बड़ा देखने जाइ छियौ तोरा हम अहाँ जे काम काज कऽ कऽ अबै छियै तऽ अहाँके देह हाथ दुखाइया आ हम जे सब दिन भरि महीना भरि साल जे खटै छी घरमे तऽ की हमर देह हाथ नहि दुखाइ छै हमरा जाके कनि खटि के देखी ने गे तऽ तू हमरा जकाँ खटि के देखी ने तू हमरा जकाँ खटि के देखा बात देखै छै हाँ। कथी गे ढिमकी डरबै छै एगो खाना पीना के आ झाड़ू अंगना मे बहारि दै छी से के आँय भाई हमरा जकाँ जे सीमेंट के बोरी उठेबी ना तकर बाद हेतौ कथी होतै आँय पता चलतौ तब कथी की मेहनत होइ छै अच्छा एकटा काम कऽ के अबै तऽ एते फरनाबै है आ कथी हम जे घरमे सौटा काम करै छी से कथी केलही कथी केलही है तोरा दिमाग में हो बॉय लात देखै छी सोचा हाँ तऽ। पाँच पाँच एखन दए दए उल्टावल हमरो होइ छै उल्टावल तोरा होइ हमरो छै। टांग की छबा करबी देने हे? है। की करबी की करब तू की करबी की करबौ टांग हाथ तोड़ के घर में बैसा देबू हमरो टांग टांग हाथ तोड़ तोरा चाय पर धऽ देबो हम हमरा हाँ तोरा देखबी तू देखबी गे हमरा ला सन सन करे है मारबो थोपी सो जे मुंह फुला देबो अखन जे हम तू हमरा सन के बैठू हाँ मार के देखा गे तू तऽ एहि दुआरे ने खाना बनबै लए चाहै छै हाँ। चाहै छै यरबा भतरबा तऽ हमरा पहुँचाइए दे ओ यरबा भतरबा पहुँचाइए दे तो खाइ लए तऽ खा दे तोरा की रे बा पोता भरि दिन रहै छै घर से बाहर छोरी मौगी ला तू आ कहबे हमरा गे हम आय रे। तोरे जकाँ छी गे आय तोरे जकाँ खेलल खेलाल छी साँझ भरली गे नहीं छोरी मौगी हमरा से तू हमरा खेल खेलाइ छै चुप रह साँझ भरली मन हर हर फट फट करैत रहै है हरा सोचै खत्म छी ने गे। हाँ? ई करै है तू सब कन्या बच्चा केना करैत रहै छी ए हर तू दम। सम्हार के बात करो तू जेहने बाप तेहने बेटा नहीं दुनू एके रंग आय ये दुनू मौगी हमरा हम से ना बढ़िया। सब खाइ खाइत के एलहुँ हाँ? आ कहलिए खाना पीना बने हेतै खाइ ला देत आ से कहे एखन खाना नहि बनेलहुँ हमरा ठंडा लगैया खाना पीना बनबे के मन बड़का नहीं। पाला दाँत हौ बजा ले यारवा भतरवा के गरमा देतौ रे तू गरमा गरमा देतौ देबै छे। बाजै छी रे से तू हमर बेटा छै, छोरी ई मौगी खेलल ला। खेलाल हम की बाजै छै हो खेलाड़िया गे भरि दिन छोरी मौगी ला पकड़ पता होया ये कहत सत भातरी नहि तर तू गई चुप छरे भाग, भाग। सात गो मौगी के मुंह देखै छै सत भातरी नहि तर से सात गो मौगी के मुंह देख अपना होइ छै रे हमरा बा, सत्तर चुप करबे तोरा जकाँ नहि छी घर में बैठल बैठल मोबाइल में फुदर फुदर हाँ जी हाँ जी केने रहै छै मोबाइल में क्या करी रे किनका क्या करी मोबाइल हाय। माने तने दई में मोन माने छ तोरा आब की लागे छ हमरा तऽ पैसा का का भाग से नहि हेतै बाबूजी ओकरा कबक से यह कहू त ये जे सब दिन काम काज करते कर मन थाकै कि नहीं थाकै है ओहिना हमर मन थाकै है ओहिना मन खाना पीना बनबे के तैला मन साथे उम कतै आय उम किए नहि छै की करे उनकैत रहता खेलाड़िया कहाँ के नहि तऽ हम खाना पीना नहीं बनेबे खाए के हो तो बना के खो दुनू बाप बेटा नहीं बनेबो हम जो जो नहीं बना नहीं बना हरदम के देखै छियौ तू कते दिन नहि बनबै छी खाइ लए ओ नहि हो। हरदम मोबाइल देखते एकरा मन चसै गेलै कनी लोग देखे छै टाइम टेबुल कनी खानो पर ध्यान दै छै हमरा आब खाना बनबऽ के मन नहि है तऽ नहि है। एकरा किछु दिन से देखै छियै हमरा से हर हमेशा रगड़ करैत रहता, रगड़ करैत रहता। चाहता मर्दाबा कखन पिनकतै, ई हमरा आका खिसलौनी जे ई हमरा पिनकाबै पर लागल रहता। हैं बे किछु मांगने तो नहीं देबी क्या ने नहीं गुदानी है है ऐसी पुतोह के बात कथी रे? रहा, हम ही नहीं रहब साला के घर में। आ लेकिन हरदम क्या किच किच करैत रहब आ तेहन कनिया या एको रति हाँ। संस्कार ना के हम ही खराब छियै घर में, सब तऽ सुपातर है, सब तऽ बड नीक है, हम ही खराब छी घर में। रहू अकेले रहू अहूँ रहू बैसल रहू। जान यहाँ तऽ हम चाहै छियै कखन घर खाली होतै। बज्जर खसुआ जहाँ से आबै तहाँ से काँय किटकिट काँय किटकिट करे है के। भाग जो जतऽ जाइके होतौ तऽ जो, हमरा नहि फर्क पड़े है के। बज्जर खसौना सब कहीं के नहीं तो दुनू बाप बेटा तेहने। रुक जो भने आब फोन करै छी आ कनि बजा लै छी। फिल्म जे साथमे देख लेबै तऽ मन हमर हल्का भऽ जेतै। हेलो। हाँ हेलो। मंगल है। हाँ भौजी की हाल समाचार? ठीके छै यौ बौआ, कहाँ छी अपने? कहाँ रहबै, घरे पर छी। कनि आउ ने, लूडो खेलऽ के मन होइ छै। खाली लूडोए खेलबै? अरे आउ तऽ अहाँ। अच्छा ठीक है आबै छी। घर पर कोई नहीं ने है? नहीं कोई नहीं छै, तब तऽ कहलहुँ ने आबै ला। ठीक है आबै छी। ठीक छै आउ। बजर खसो एकटा इएह जे है से हमर ख्याल रखे, हमर हंसी के, हमर खुशी के, हर चीज के। हाँ ई दुनू बाप बेटा हरदम जखन ने तखन से जरले बोली, जरले बोली दुनू के रहे हमेशा। जो जतऽ जाइके होतौ तऽ नहि देबो बना कऽ, देखै छी की करै छै। अब तो की सुति रहल है जब मैं घर ले आय? हम नहीं जाब, छोड़ दहक। क्या किच किच कतऽ ने होइ छै रे, कोन घर में ने होइ छै? आ कनी कनी बात ले। हो आ क्या तब किच नहि किच हो जाए सब घर में, लेकिन ये ना नहीं। आ नहि करी। हमरा तऽ बुझाई है मौगी के दालि में कुछ काला छै, ताहि दुआरे ई हमरा देखे नहीं चाहैया। रे, पगला गेलही तू रे। नहीं बाबू, से किछ किछ दिन से देख रहल छियै, एकर चालि छिच्चा बता रहल छै किछ ने किछ बात जरूर छै, ताहि दुआरे ई हमरा देखे नहीं चाहे। नहीं तऽ आन पहिले रहै छलै कि नहि केना? आँय? से तऽ देखै छौ अंतर छै किछ ने किछ, नहि बुझाइ छौ से। तऽ तब? तऽ रगड़ करै छी सित्या ने। क्यों नहीं रगड़ केलहुँ? कथी करियै? कथी कथी करियै? करियै? मराठी ती तुरन्ते मौगी के मराठी। कहलियै तऽ हम खराब? आँय? खराब हौ? उ जे जे मौगी कहतै से से हम करियै? तऽ तोहर बात बनल कहो से कह। तऽ तोरे बात कहाँ मानलक आ नहि हमर बात मानलक तऽ? आँय? तू तऽ समझाबै छलक, देखलक केना बजलक हौ चढ़ि बढ़ि के? आँय? भाई, तोरा दुआरे हमरा नहि मानै छौ रे भाई, तू तऽ भैया हमरा मुड़ी झुका देने। नहीं बाबू, ई जते छौड़ा अथी करै मर्दाबा पटिए ने ह, आ उ छौड़ा मर्दाबा एकरा आनि आनि के दैत हेतै होटल केबिन से खाना सब, ताहि दुआरे ई खाना बनबै लए ई आब नाम नहि लै छौ, बुझला? हँ सब करै छी तऽ पीछा कर कर जे होइ छौ से। पीछा की, एकरा जाहि दिन हम निकाल। पकड़ि लेलियै स्पॉट पर, मौगी कहै ना हम नहि छी यहाँ, नहि छी यहाँ, जाहि दिन पकड़ा गेलै ताहि दिन पता चलि जेतै। हमरा एतै सुतै दे बाबू। आ तो नहीं सुतै के जो तू जाओ सरिया के किछु ले तऽ तू सुता। हाँ, जो। जाइ छी बाहरे में हाँ, चौकी जो। पर सुत रह, सुता। बात सुतैया, करैया। बात रह, करैया, बात बात करैया। करैया। हाथी करैया। साला एहन नहि देखलहुँ हन बेटाके, तुरन्ते किस्से किस सोचवला हरदम हर हर खट खट सब दिन अथी करैत रहै छलै। ओकरा कारण हमरो टेंशन। आब सुतल छी। वाह कते नीक लगे फिल्म देखैत ना, जते बार देखियो ओते बार कम छै यौ। एहिमे मारियो बड़ छै लेकिन बड़ नीक लगैत रहै छै। कल उखाड़ के देखियो ना, आब जे गाड़ि देतै एगो गुंडा के। हाँ। कते सुंदर लगै छै ना, हमरा बड पसंद मारि धार वाला फिल्म, हमरा बड पसंद। कते सुंदर बच्चा छै। हमरा तऽ मन करे कते बेर देखो। आ ई विवाह फिल्म ओहो बड़ सुंदर लगैत रहै। हाँ। हाँ। अरे सुहाइत के ये मौगिया हमरा से हर हर खटखट किया करैत रहैया, हठो घड़ी झगड़ा किया करैत रहैया? आँय, ई तऽ गाँव के छाड़ा के पटिए नहि छै। आ देखक ना जे सियान लगतै तकरा कोनो मोजर नहि, आ गाँव के छाड़ा के कम्बल तर में घुसिए नहि या, आ फिल्म देख रहल या ओकरा साथे। ई तऽ हम कहियो नहि होइत देबो मौगी। तू जे चाहै छै मर्दाबा के सएह के छोड़ि के आ दोसर छाड़ा साथे छरहरा खेली, से हम तऽ खेलै नहि देबो तोरा। अखन ते तोरा बापके फोन करै छियौ राताराती, आ तोरा बापके बजबै छियौ, तकर बाद हम तोरा बतबै छियौ। तोरा जे करैके कर। कह तू। देखियो देखियो देखियो, अरे हाँ। बाप रे, सीधे उड़ा देखियो देलकै। देखियो देखियो, कल धैस देलकै ने। अबे माय गे, कते नीक लगै छै यै। हे, विवाह फिल्म में जे हीरो शाहिद कपूर विवाह करे पूनम से हॉस्पिटल में, से हमरा बड़ सुंदर। ओहो हम नीक ओके लागै। सपना में देखतियै ओहने के जे हमरा बियाह होइतै। हाँ। की बात छलै जे पाहुने तऽ राति कऽ फोन केलकै? वएह बात तऽ हमरा अनेसा लागल है कि एकाएकी जे है पाहुन किया फोन केलखिन एते राति कऽ। चलऽ ठंडा ने के पुछबै मौसम में। पाहुन से की बात छै से। हाँ? जा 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 समधी पाहुन, की भेल, की भेल? अरे की भेलै, कल राति हमरा सबके बोलैलियै? हाँ? चुपू न सरोजनी जी, चुपू न। कथी ला हल्ला करथिन तऽ फेर भागि जेतै। के चोर किया है? भागि जेतै? देखाबै छियै ना हिनका कि हिनकर बेटी की की कारनामा करि रहल छै घरमे, सबटा काला करतूत देखबै छियै हिनका बेटी हमर के। बेटी करनामा? एहन कोन काज कऽ देलकै हमर बेटी? आबू। आँय? आबू तऽ स्पॉट पर हम चाहै छियै पकड़ो, सब गोरा पकड़ो। आबू तऽ हमरा साथ। ई सीरियलो हमरा बड पसंद ई बुआ, बड पसंद, बड देखैत रहै छी, कते नीक लगै छै ने। हाँ, देखियो ने कते नीक लागे देखे में। हमर पेट जेना ठंडा गेल है। ना ना, टांग पर टांग चढ़ा दै छी। देखथिन देखथिन। देखियो। देखथिन, हिनकर बेटी सती सावित्री बनै छै आ देखथिन केहन काम कर रहल छै। ए कुलछनी केहन भऽ गेल तू गे? आँय? दाइ के से दाइ। के बेला के हम ने सोचने रहली दाइ जहाँ एहन करदानी करबै, आँय, छोरा मर्दवा के बोला के जकरा ये छथि से उ दोसर छड़ा मर्दावा के घुसा। जा जा जा। चलू बाहर निकलो। छोड़ भैया। आइया कैसन हो गेलियै कॉफी? आँ? अरे यहाँ सब कथी सोचै छियै एखन? आँय, यहाँ कोनो बात नहि है, यहाँ सब दोसर के बहु के हम के कहै छी की सोचै छी? देखै देखै, अरे हम कुछो नहि कहियै। अपने बात बात तो सुन, बात तो सुन। बात बात सुनिए तो। हाँ, तोरा त अखन स्पॉट पर पकड़ लियो। हाँ, जे हम आइ तू जा सब मौगी। सोचै छौ, हम कुछ नहीं छै। गए चुप गए। हम तऽ यहाँ छै देखलियै हाँ। आँय, ओ तऽ हमरा देखलकै एक तऽ राति में पाहुन फोन करके सुतल छली त अइलियै उठ कऽ ओतऽ से। अरे कभी कभी आंख के देखल भी गलत रहै छै। ए, तू बच गा रे। ये मगिया बोल रहा था हम यहाँ नहीं है, हम वहाँ नहीं है। हाँ, हम यरवा भतरवा नहीं रखते हैं। अखन जे स्पॉट पर देखे सो क्या देखे? हाँ। बाप रे, सो क्या कथी देखे? देखलियै स्पॉट पर हमरा? अरे तुमको हम इस घर में नहीं रहने देंगे यार। अरे देखलियै कथी? अरे क्या देखे हैं? हाँ। हाँ, जे कमल में हमरा रहे के चाहिए, हाँ। ओइ कमल में छड़ा के घुसिए नहीं छले। किया सुतल त कथी भऽ गेलै? हाँ, की रिश्ता हो गया से, की रिश्ता हो गया? दियोर लगतै। अरे जो है तऽ दियोर लगतै तऽ अहाँ घर में सासे सुता लेबै? ये भौजी, धिया हाँ, पुता दूध पीबा है जे तू सुते भी कमल में। मान के चलू हाँ ई कर ले छी, लेकिन से गलत जकाँ ई कुछ रहेगा छै। कुछ। अरे चुप जा जो ना बोल। ई की बाजै छी कनिया? मान के चलू हाँ ई जे कर ले जे छी, हंसी कथी मजाक कर थूक ले से छी, बाजि रहल। लेकिन गलत कुछ नहीं छै। असेंट कथी रहू? अरे एकरा दुनू प्राणी में झगड़ा लड़ाई होय है, बेचारी टेंशन में रहे, टेंशन के दूर करे के लेल हमरा बजाबै छै कि बौआ आउ ना, मन लगे कनी मोबाइल में फिल्म देखबै, सीरियल देखबै तऽ मन हमर घुसि जायत। देखै छियै देखै छियै देखै छियै देखै छियै। ठीके तऽ कहै है। बात कर। अहाँके टेंशन दुनू घर वाला के तऽ की अहाँ करबै? सुनू, हमर बात सुनू। ई तऽ टेंशन हमरा दै है। कथी के हरदम टेंशन? टेंशन दै है ई। कथी के टेंशन के? कथी के बात टेंशन? बात पर लड़ाई, बात बात पर झगड़ा। कथी के गए, कथी कोन के? घर में ने श्याम में झगड़ा होई है? आँय, आखिर घर वाला घर में रहे कि नहीं? ए घर से बथानी में तू डरवा के ये तू तऽ भौजी, के हम भऽ गेली, अपने भऽ गेलै। ये भौजी, एकरा सबके दिमाग में जे है ना गलतफहमी ढुकि गेल है। हम जाइ छी अहाँ के घर, आब कहियो हमरा के बात भाग बुझलियै जो ना? आँय? भाग जो। आइ काल्हि में जो ककरो से कोई हंसी मजाक कर दे, कहते फसले है। एकरा सबके बीमारी धन है गलतफहमी के। जाइ छी हम। तोरी बनी हमरा कह दिन समय के हिसाब से कहै छौ, दिन समय के हिसाब ओ से। बाबू, एहन कुछ नहीं छै। दियोर है हंसी मजाक कर ले छै, मर्दवा के मन में पहले से पाप है। ये ई बात कथी तू के न गे? बुझै छी, लेकिन गांव समाज के लोग ने न बुझै ई बात। ई बात आँय? सहिए कहिया दाइ। कनको बुझै तो लोग अंग्रेजी बताए लगतौ। अब यह कहथिन बाबू कि हमर कन्या अगर दोसर मर्दाबा के एना घुसिए ने रहते तऽ हम की सोचबै कथी? अरे केकरो मरद गलत सोचतै? लेमान अहाँ के हम तकलीफ आ जनै हिनके छी। से बुझै छी अहाँके दुख। एलिया, हिनके से अगर दोसर मौगी के लऽ के घर में रहते त की सोचती ओकरा तऽ हम मुड़ी पकड़ कर रगड़ देबो त नहीं ना हम चाहे छियै मुड़ी हाँ। पकड़। चाहे गलत रहे या नहीं रहे हां से तो रगड़ दियो अरे रगड़ दियो ना। चुप कर जा के हॉल नहीं हो अब कथिन एक बाबूजी दिन के बात है तोरे जे माय जे है बिना कहल सिमरिया चले गेले मौगी सब संगे हाँ। आय आ सब चार चोरी के मार मारी आई तो बड़ निकाल के ला। आ काठी जाय पीढ़ी पर उतार देगी तो बड़ निकाल के ला मर्द के मन में रहबे करिए ने खाली गलत अपना मन से चलते गलत। अब यह कथिन बाबूजी हम कोन कोन खराब बात एकरा कहलिए अच्छा आइ से खाना दाइ ने पीना खाना पीना बनबै दुआरे कहलिए ताहि खातिर हमरा से झगड़ा लड़ाई केलक आँय। कोनो कोनो छोट छोट बात खातिर हमरा से झगड़ा लड़ाई ठानि दैया। उठक्का आँय। आय ई सब नीक बात छै गाना नहीं तू सुन ली वो फिल्म में आय कि भला है बुरा है जैसा भी है पति मेरा देवता है आय ई- ओहि हिसाब से पति के ई देवता तो समझ कुत्ता है कुत्ता खाल हम इनका बेटी के नहीं रखबै नहीं नहीं एगो कहावत में सुनने छथिन ना पाहुन जते झंझट बढ़बै ओते बढ़तै ना ना एगो कहावत सुनने छथिन ना आँय। जौं सीता रहतै कहल में तऽ रखबै महल में यौ आ जौं सीता नहीं रहतै कहल में तऽ निकालबै महल से अरे हो अच्छा। गेलै दुनू अगर हमरा समझा कहल में दै छी, रहतै तऽ पाहुन ओकरा समझा दै नीक से छी। रखबै एकरा पूजो तक करबै दाइ। आँय। पूजा तक करे हां की ओ करबिही? बाबू हम नहीं छी गलत नहीं छी कैला तू सब एना सोचे छा तू हमर ई क्रिया म- खो तऽ हमर क्रिया खो अगर हम से सब मानै तू छै मर्जी है अगर हम एहन कुछ केना होबे तो ना ना तू तऽ सड़कते रहै छै बाप के क्रिया खो तू बाप हम के अपन क्रिया बाबू के क्रिया कहै छियन कुछो नहीं छै आ भरोसा भेल भेल भरोसा कौन कौन पकड़ हमरा का करे हमर ननद कुमार रहलक जे ककरो पर मुड़ी उठा के तकबे नहीं करै छै अच्छा, आ बियाह कुछो शादी भेलै। भेल तब 10 गो छड़ा मर्दबा नहि, हमरा हमरा कि घर- आँय, दोसर मर्दाबा के साथे देखलिए कम्बल में तें हमरा अरे अब कोनो ओ बात ने कनिया नहीं, सब पाहुन। करत कम्बल में एक कम्बल में रहते तो कि नहीं काटे से आ घर वाला घर वाले पटरी नहीं खेते तो लोग की कहते आ घर वाला की कहते वएह बात न से कहते हमरा बेटा के नहीं गुदानै छलै लेकिन जेहन गलती केलहुँ हन ओहन गलती आइ तारीख के बाद हम नहीं नहीं देखी। करबै मन से बुझ गेल तोरा मन में पाप छौ केकरो जरे हंसबो नहीं करबै बजबो नहीं करबै जो आप खुश आहे दाइ खाना उना बना लेब टाइम जे से घर वाला कहता तू वएह कैल करिहे की कहियन बाबूजी अरे हिनकर बेटी तऽ रहे है रहे है दू दिन नीक रहे आ तेसर दिन जाके मुंह फुला ले है करनिए कुत्ता वाला हो तोहर बुझियो फेर बात खत्म हो गई तो बात खत्म कर फिर बात के बढ़ा नहीं हरदम बात बात बिखे वाला बिखे वाला ये दाइ अब झगड़ा झंझट बंद करू जे पाहुन कहथुन खाना उना बना उना के देब हुनकर बात करबे आ छड़ा मर्दा के अगना में नहीं बोलाए सब बुझ गेलिए हम बुझ गेलिए ठीक है त हम सब जाओ जाओ जे बजल तक से पूछियो कहली पाहुन अब हम सब जाइ छी के त दाइ के समझा बुझा दिला कोई गलती नहीं करते चलथुन बाबूजी चलथुन ठीक है चलू कनिया जा लगे छिया जाइ छियै खुशी रह जे बात समझा दियो हाँ ओहन बात नहीं करिए फिर दोबारा घर में ठीक छै ठीक से रहमा देखे बोला से घर में कल्ला होतो भतनी जी गोर लागै छी अब खूब खुशी रहू गोर लागै छी ठीक है सर रहब समझा बुझा दिलियै हाँ। बचिया के ठीक अच्छा छै ठीक छै चल समझा देलखिन तऽ बढ़िए बात है ना आँय। आब समझ गेलियै ने यहाँ कॉपी में लिख के हमरा दऽ दे जा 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 कॉपी में लिख के दऽ दे दिन राति पढ़ैत रहबै अच्छा ये आबै छी हमहूँ आबै छी घर खुलले रह देबै हे आबै छी देखलियै सब्सक्राइबर बाबू देखलियै दुनू प्राणीमे छोट छोट बात खातिर कतेक बड़का भऽ गेलै आँय देखियौ अरे हमरे एहिमे गलती छै जहन बुझलियै हमर कनिया गरम छै तऽ हमरा ठंडा हो जाइके चाही आ से हमहूँ गरमा गेलियै एकदम आँय गरममे गरम टकरेतै तऽ बुझै छियै धिन्धोरा फेकै लगै छै ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी एहन गलती नहि करब जखनिते बुझियौ कनिया गरमायल हए तऽ अपने ठण्डा भऽ जाउ आ अपने गरमायल रहू तऽ कनियाके कहियौ ठण्डा रहत तभिए चलत परिवार नहि तऽ एनामे की हैत तऽ बवण्डर भऽ जायत।